सब मिथिलावासी के हम गोर लागे छी। आइ के जे कथा है से वर्षावित्री के कथा है। एकरा बेसी से बेसी लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। जय मिथिला, जय मैथिली। घर के चौका चिनवार लग एकटा नाग नागिन अपन बिल बना कर रहे छल। ब्राह्मणक कन्या सांप डरे प्रतिदिन भात पसेला के बाद ओकरा गरम मार सांप के बिल में ढार दैत छलखिन, जाहि से सांप के सबटा पौआ सब मरी जाइत छल। निरंतर अपन पौआ सबके मरला से क्रोधित भय नाग नागिन एक दिन ब्राह्मण के श्राप देलखिन, जे जेना अहाँ हमर बच्चा सबके मारलों तहिना अहाँ के वंश के सबटा बच्चा सांप के कटला से मरी जायत। समय अंतराल ब्राह्मण के बड़का बेटा के हर्षो उल्लास से विवाह भेलनि। विवाह उपरांत ब्राह्मण बेटा के कन्या के दुरागमन करा अपना घर दिस विदा भेला। रास्ता में किछु देर के वास्ते सुस्त सेवा लेल एकटा वृक्ष के नीचा दुनू गोटा बर कन्या बैसला। ओहि गाछ के जड़ में एकटा धोधर छल, जाहि में नाग नागिन रहैत छलखिन। नाग नागिन धोधर से निकुल दुनू बर कन्या के डस लेलखिन, जाहि से दुनू के मृत्यु भऽ गेल। ब्राह्मण के घर में दुख के पहाड़ टूट पड़ल। अहिना के ब्राह्मण के छओ पुत्र के एक एक करके कसप दोष से मृत्यु भऽ गेलनि। ब्राह्मण ब्राह्मणी चिंते रह लागल, अपन छोटका बेटा के हमेशा अपना आँखि के सामने रखैत छला। बेटा के हमेशा झाँपी तोप के रखैत छला कि कतौ सांप बिच्छू ने काटि ले। ब्राह्मण के बेटा जखन पैघ भेला तऽ धनोपार्जन हेतु घर से बाहर जेबा लेल जिद करय लगला। पिता उनका बाहर भेजवा लेल तैयार नहीं होइत छलखिन। फिर एही शर्त पर राजी भेला कि हमेशा अपना संग एकटा छत्ता और जूता रखता। शर्त मानी ब्राह्मण बेटा घर से विदा भेला। जाइत जाइत एकटा गाम लग पहुँचला। गाम के बाहर एकटा धार छल। ब्राह्मण बेटा जूता पहिर लेलनि आ धार के पार करय लगला। तखने गाम के किछु लड़की सभक झुंड सेहो धार पार करैत छला। सब सखी सब ब्राह्मण के बेटा के जूता पहिर पानि मे जाइत देख ठटहा कऽ हँसी पड़लनि आ हे देखू सखी सब केहन बुड़बक छै ई ब्राह्मण के बेटा, पानि मे जूता पहिरने अछि। ओहि झुंड मे एकटा सामा धोबिन के बेटी सेहो छली आ सखी सबके अपन तर्क देलखिन जे हे सखी नहि बुझलहुँ, ब्राह्मण बेटा पानि मे जूता एहि दुआरे पहिरे छथि जाहि सब पानि मे रहै बला सांप कीड़ा मकोड़ा पैर मे नहि काटि लेन। ब्राह्मण बेटा ओहि लड़की के तर्क सुनी चकित भेला और धार पार के सब गोटे आगू बढ़ल। धूप बेसी छल मुदा ब्राह्मण के बेटा छत्ता अपन काँख तर दबने रहला। ब्राह्मण बेटा ओहि लड़की के तर्क सुनी चकित भेला। धार पार के सब गोटे आगू बढ़ल। धूप बेसी छल मुदा ब्राह्मण के बेटा छत्ता अपना काँख तर दबने रहला। सब सखी सब मुँह झाँपी मुस्कैत रहली आ सोचित छली जे एते धूप छै आ ई मानुष छत्ता काँख तर दबने अछि। बड़ रोध छल आ गाम के उबर खाबर माटिक रास्ता सब गोटे चलैत चलैत थाकि गेला। रास्ता कात में एकटा बड़क वृक्ष विशाल गाछ छल, जकरा देख सब गोटे ओहि छाया में विश्राम करवा हेतु गाछ तर बैस रहला। ब्राह्मण बेटा जखने गाछ तर बैसला अपन काक तर दबैत छत्ता खोल ता लेला। सब सखी सब फेर जोर जोर से हंसी लगली और कह लगली जे देखियो ई मानुष के धूप छल तो छत्ता काक तर देवन और जखन गाछ तक छाया में बैसल अछि तऽ छत्ता तन्ने अछि। सामा धोबिन के बेटी जे ब्राह्मण बेटा के ध्यान से देखै छलखिन फेर अपन तर्क देलखिन जे हे सखी सब अहाँ सब फेर नहीं बुझलहुँ, ई ब्राह्मण बेटा गाछ पर रहे बला सांप कीड़ा से अपना के बचे लेल गाछ तर छत्ता तानने अछि। ब्राह्मणक बेटा जे बड़ी काल से सामा के बेटी के तर्क सुनै छला ओकर बात से ततेक प्रभावित भेला कि सोचलै कि अगर ब्याह करब तो एही चतुर कन्या से करब। ब्राह्मण बेटा गाम के धोबिन लग गेला और धोबिन सामा से कहलखिन जे हम अहाँ के चतुर बेटी से विवाह करय चाहैत छी। सामा धोबिन तैयार भ गेली आ खुशी खुशी दुनू के विवाह कह देलखिन।
जखन बिदागरी के समय आयल तो सामा धोबिन कहलखिन कि हे बेटी, हम तो गरीब छी, हमरा लग धन दौलत किछु नहीं अछि, अहाँ के हम बिदागरी की दिय। सामाक बेटी ताही पर उत्तर में कहलखिन जे हे माय, आ हमरा किछु ने मात कनी धन का लाबा, कनी दूध बोहिनी आ एकटा बियन दौ दिया आ आशीर्वाद दिया जे हमर पति आ हम हमरा आशीर्वाद दिया जे हम अपन पति आ उनकर वंश के वृद्धि में सहायक होइन। सामा धोबी सब चीज जे उनकर बेटी कहने रहथिन ओरियान कह कर दौ दिलखिन आ आशीर्वाद दे दुनू बर कन्या के विदा कलखिन। ब्राह्मण बेटा अपना कन्या के ले अपना गाम दिस चल लगला। चलैत चलैत जखन दुनू गोटा थाक गेला तो विश्राम करबाक लेल एक बड़ गाछ के नीचा रुकी गेला। सामा धोबिन के बेटी अपन माय के दिल सबटा समान गाछ के नीचा राखी अपन बड़ संगे आराम करय लगली। ओही बड़ के जड़ में एकटा नाग नागिन अपन बिल के में संगे रहै छला। दूध लाबा आ बोहिनी में राखल पानी देख नाग के भूख और प्यास जागृत भौ गेलन। नाग अपना बिल से निकली बाहर जेबाक लेल व्यग्र भौ गेला। नागिन बार बार मना करय लगली किंतु नाग नहीं मानलथि आ बाहर आबी जहिना बोहिनी में राखल पानी के पीबल लेल ओहि में मुँह देलखिन। धोबिन बेटी नाग समेत बोहिनी के हाथ से पकड़ी अपना जांग तर दाबी कर राखि लेलनि। नाग कतबो प्रयास केलन निकल नहीं पेला। जखन बड़ी काल तक बितला के बाद नाग घुरी कर नहीं एला तो नागिन के बाहर निकला आ देखिन जे नाग के तो एकटा नव कन्या पकड़ने अछि। नागिन ओकरा से कहलखिन जे नाग के छोड़ दियो, परंतु सामा के बेटी नहीं मानलखिन। नागिन के निरंतर अनुनय विनय के बाद धोबिन बेटी एकटा शर्त लखन जे हे नागिन, हम अहाँ के पति नागराज के तखने छोड़ब जखन अहाँ हमरा पति आ उनकर वंश के सर्प दोष से मुक्त करबाक और संगे उनका छबो भाई के जे मरलखिन यह तिनका पुनर्जीवित करय पड़त। नागिन विवश छली धोबिन बेटी के शर्त मानबा लेल। नागिन स्वर्ग सँ अमृत अनलथि आ ब्राह्मण के सबटा पुत्र पुत्रवधु के जीवित कय सर्प दोष सँ मुक्ति कय सबके आशीर्वाद देलखिन। तखन जाकर धोबिन बेटी नाग के छोड़लखिन आ अपन करनी ले क्षमा मांगी नाग नागिन के प्रणाम कलखिन। तखन नाग नागिन ब्राह्मण के सबटा पुत्र आ पुत्रवधु सबके आशीर्वाद दैत कलखिन कि जेठ मास के अमावस्या दिन विवाहित कन्या सब ज्यो बर के गाछ के पूजा करती आ विष और विषहारा के दूध लावा चढ़ा कर उनका पूजा करती तो उनकर सबके सुहाग अखंड रहतें। नाग नागिन से आशीर्वाद ले ब्राह्मण के सातों पुत्र आ सातों कन्या जखन अपना घर पहुँचला तो ब्राह्मण ब्राह्मणी के प्रसन्नता के नहीं तो किनु और रहलन ना छोड़ आ दुनू गोटा धोबिन सामा के बेटी के बहुत बहुत आशीर्वाद दिलखिन। ओकरा बाद सब गोटे प्रसन्नतापूर्वक रह लगला। ई कथा एत समाप्त।